आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छै कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में वचन छलौं, वचनक संग छलौं। आदि में वचन छलौं, वचनक संग छलौं। वचन से सब किछ आही बनेलौं, वचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन अध्याय 2 में छी, अर्थात योएलक पोथी तकर अध्याय 2 में। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के 7 पद से लऽ कऽ 15 पद धरि देखब। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के अर्थात दोसर अध्याय के 7 पदक पढ़ि कऽ आरंभ कऽ रहलहुँ हैं। ओ शूरवीरक जकाँ दौड़ैत और योद्धा सभक जकाँ छहर देवारी पर चढ़ैत छथि। ओ अपन अपन बाट दऽ कऽ चलैत छथि आ ओ केओ अपन पाँति सँ अलग नहि चलताह। योएलक पोथी तकर 2 अध्याय तकर 7 पद में हमरा लोकनि एहि बातक एहि तरह देखै छी। नीति वचनक पोथी में हमरा लोकनि सेहो एहि बातक देखै छी जे टिड्डीके नहि तऽ राजा होइत छनि, मुदा एहिके बादो ओ सब पाँति बना कऽ चलैत छथि। नीति वचनक पोथी 30 अध्याय आ तकर 27 पद एहि बातक कहैत अछि। आब हमरा लोकनि टिड्डी के कनि गतिविधि के विषय में देखब जे एहि बातक संकेत करैत अछि कि हुनका सभक लगमे तऽ किछु नहि छनि, मुदा एहिके बादो ओ खूब नीक रीतिसँ एक जकाँ रहैत छथि और एक समान चलैत छथि। हुनका नहि तऽ राजाक आवश्यकता छनि आ नहि अगुआक आवश्यकता छनि। ओहिमे सँ प्रत्येक खोटाक अपन स्थानक जानकारी रहैत छनि। ओ झुंडमे आबैत छथि आ जहन योएल अलग अलग 4 प्रकारक झुंडक विषयमे गप करैत छथि, एहिठाम तो हमर विश्वास अछि जो अपन महान सेना के आंदोलनक विषयमे गप कऽ रहल छथि। एकटा महान टिड्डी के सेना और आखिरी दिन में देश में और एकटा दुश्मनक आबि जेतैक और ई टिड्डी के झुंडक जकाँ आबि जेतैक। और ई बात प्रकाशनक पोथी के विषय में सेहो बताबैत अछि, किएक तऽ प्रकाशनक पोथी में एहि बातक दिस इशारा कयल गेल अछि, जाहिमे प्रेरित यूहन्ना टिड्डी के झुंडक विषय में लिखैत छथि। और ई बात एहि धरती पर हके जतेक लोग एहिठाम छथि हुनका विषय में 5 तरहक बातक विषय में गप करैत छथि। ई बात 5 तुरही के बजेला के बाद हैतिक एहि घटनाक विषय में हमरा लोकनि प्रकाशनक पोथी में देखै छी। और 5 स्वर्गदूत शोर पाड़ताह एहि घटना के बाद। एतद हमरा लोकनि देखै छी कि भविष्यवक्ता योएल जे प्रथम लिखनिहार भविष्यवक्ता छलाह एहि बातक बड़ स्पष्टता में बाजै छथि। और हम देखलहुँ हैं जे एकटा तारा चमकैत स्वर्ग सँ धरती पर उतर रहल छथि आर हुनका लगमे दुनियाक सबसँ नीचाँ स्थानक चाभी रहतिक आर ओ सबसँ नीचाँ ताराके खोलि देतिक आर ओहिठाम ओहि तरहसँ ओ दुधिया ताराके जकाँ ओ निकलऽ लगतिक आर एहिठाम आगिके एकटा विशाल भट्टी भऽ जेतिक आ जे सुरुज और सरंगमे अन्हार भऽ जेतैक, किएक तऽ ओहिठाम घनघोर धुइयाँ भऽ जेतैक। जतेक डोर एहि दुनियामे धुइयाँके माध्यमसँ सम्पूर्ण धरती पर टिड्डी भऽ जेतैक आ हुनका शक्ति देवल जेतनि, जेनाकि आर दोसर जन्तुके धरती पर शक्ति देवल गेल रहनि। आर ओहि धरती पर हमरा लोकनि आगाँ देखै छी जे हुनक प्रकथान भऽ जेतैक आर हुनक बहुत बहुत संख्या बढ़ि जेतैक आ सब ठाम उथल पुथल भऽ जेतैक। आ जिनका माथा पर ईश्वरक चिन्ह नहि रहतैक ओ एहिठाम आसक्त भऽ जेताह। एहि बातक विषयमे हमरा लोकनि प्रकाशनक पोथी 9 अध्याय तकर 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे देखै छी। एहि घटनाके अहाँ ओतऽ देख सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ लियौक। ई तऽ टिड्डीके अप्रत्याशित आक्रमणक विषयमे बताओल गेल अछि आ ओ बात हमरा सभक घटनाक्रममे लऽ जाइत अछि कि जाहि गाछीमे अर्थात जाहि दुनियामे हमरा लोकनि लहराबैत छी रहैत छी, ई समस्त दुनिया आक्रमणक बाद समाप्त भऽ जेतैक, जेनाकि प्रायः सामान्य रूपे टिड्डीक आक्रमण कयल गेल अछि। ओ मनुख मात्र पर आक्रमण नहि करतैत, मुदा ई टिड्डीक आक्रमणक विषयमे बाजि रहल छथि, मात्र हुनके सभक ऊपर जिनका ऊपर परमेश्वरक मुहर नहि लागल रहतनि। ई बड भयानक काल हैत। मनुख मृत्युके मांगतैक मुदा हुनका मृत्यु नहि भेटतैक। दोसर गपमे लोक कहतै जे हमरा मृत्यु दऽ दिअ, मुदा हुनका मृत्यु नहि भेटतनि। हुनका लगमे केओ नहि अबितिक, किएक तऽ मृत्युके खोज ओ सब करताह, मुदा मृत्यु हुनका सँ भेंट करबाक हेतु नहि औतनि आर हुनक आत्मा बहुत त्राहिमाम त्राहिमाम कह कऽ बाजतैक आ एहि धरती पर फिरैत रहतैक। आ जिनका देवल जेतनि ओ एहि काजक करऽमे समस्त जोर लगा कऽ करताह और 5 मासक लेल यह दशा एहिठाम रहतैक। आ हुनका सभक ई प्रक्रिया धरती परक खतरनाक पशुक जकाँ रहतैक कि ओहि कालमे मनुख मृत्युके खोजताह आ मृत्यु हुनका नहि भेटतनि आ ओ मृत्युक इच्छा प्रकट करताह आ मृत्यु हुनका लगसँ भागि जेतनि। अर्थात ई काल महाकलेशक काल हेतैक। प्रकाशनक पोथी तकर 9 अध्याय तकर 5 पद आ 6 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। अब एहिठाम टिड्डीके विषयमे आर एहि बातक बताओल गेल अछि आ इएह घोड़ाके तैयारीके जकाँ लागैत अछि जे युद्धमे जा रहल छथि आ हुनका सभक एहि तरह सेना तैयार कऽ रहल अछि जेनाकि आजुक युगमे सेना युद्ध करबाक हेतु तैयार करैत छथि आ हुनक सभक मूड़ी मनुखक मूड़ीक जकाँ लागतैक। एहि तरहक घोड़ा ओहि कालमे विचित्र अवस्थामे सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ भऽ जेतैक आ हुनका सभक मूड़ी परहक काल स्त्रीक बालक जकाँ रहतैक। प्रकाशनक पोथी तकर 9 अध्याय तकर 7 पद और 8 पदमे एहि बातक विषयमे बताओल गेल अछि। आ ई एकटा विचित्र प्रकारक टिड्डी रहतैक आ ई टिड्डी अपन अभियान महाकलेशक कालमे आरम्भ करताह। अहाँ देख सकैत छी जे भविष्यवक्ता योएल यूहन्नाक एहि तरहक पोथीके विषयमे बतौने छथि जे ओ कालांतरमे एहि बातक पूर्ण ज्ञान देताह, अर्थात ओहि टिड्डीके विषयमे पूर्ण बखान वा विस्तारसँ ओ विस्तृत करताह। ओ सब प्रभुक दिनमे उपस्थित होइताह। ई तऽ छल बात जे बात प्रभुक दिन आबे के विषयमे बातबैत अछि, अर्थात कहैत अछि कि प्रभुक दिन आबि रहल अछि। हमरा सबके तैयार रहबाक अछि, किएक तऽ प्रभुक दिन अबैया अछि, प्रभुक दिन आबि रहल अछि। अब ई बात ओहि तरह लागैत अछि जेनाकि केओ नव एहि बातक सुनने होइक। पवित्र बाइबिलक अध्ययन बड गंभीरताके साथ करबाक अछि, असकरे आरम्भ अहाँ कऽ सकलहुँ हेँ। हुनक किछु बुझि कऽ नहि, अर्थात प्रभुक वचनक बुझि कऽ आरम्भ करियौक, जेनाकि यूहन्ना अपन पोथीमे अर्थात सुसमाचारमे ठीक ठीक एहि बातक बतौने छलाह। यूहन्नाक प्रकाशनक पोथीमे सेहो एहि बातक बड नीक रीतिसँ बुझौने छथि, किएक तऽ जहन हुनका प्रकाशन भेटलनि तहन ओ अपन प्रकाशनक पोथीमे प्रभुके प्रकाशनक बड स्पष्टताक साथ स्पष्ट कऽ देने छथि। आ जहन ओ लिखैत छथि ओ सब एहि बातक विषयमे अर्थात एहि प्रकारक युद्धक विषयमे धोक बड़ स्पष्ट केने छथि। ओ सब प्रहर छल, अर्थात युद्धके प्रहर। ओ सब एकटा एहन प्रहर छल जाहि प्रहरमे स्थानीय समस्यासँ जोड़ि कऽ लोक देखै छथिन, मुदा ई स्थानीय समस्या नहि अछि। ई समस्या सम्पूर्ण मनुख जातिके बीचमे आबि जेतैक, सम्पूर्ण संसारमे आबि जेतैक, किएक तऽ टिड्डी एहि तरह चारू दिससँ लोकक ऊपर आक्रमण कऽ देतैक। एहिठाम टिड्डीके महाकलेशक कालक एकटा विहंगमाक रूपमे देखाओल गेल अछि, जे महाविहंगम रूप प्रस्तुत नहि कऽ रहल अछि, मुदा महाविनाशक रूप प्रस्तुत कऽ रहल अछि। एतद प्रभुक बजनिहार योएल एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टतासँ अपन पोथीमे स्पष्ट कयने छथि। आब दोसर पदमे जे ठीक आगाँ अछि ओ प्रभुक दिनक गप कऽ रहल अछि। ओ प्रभुक दिशक विषयमे बता रहल अछि कि प्रभुक दिन आबि गेल, आब अहाँ सब तैयार भऽ जाउ। ओ एक दोसर गोटेके धक्का नहि लगाबैत छथि, ओ अपन अपन बाट पर चलैत छथि। शास्त्रक सम्मान कलासँ हुनक पाँति नहि टूटैत अछि। ओ नगरमे एम्हर ओम्हर दौड़ैत आर एम्हर ओम्हर छिड़ियाबैत छथि आ ओ घरमे एना घुसैत छथि जेना चोर जंगलासँ घुसैत छथि। आब आउ हमरा सब देखब एहि पोथीके अध्यायके दसम पदके। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ। योएलक पोथी 2 अध्यायके दसम पदके। हुनका आगाँ धरती काँप उठैत अछि आ सरंग थरथराबैत छथि। सुरुज और चन्द्रमा कार भऽ जाइत अछि और तारागण नहि झलकैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ दसम पदमे। एतद समस्त लोकक योएल स्थानीय टिड्डीके विषयमे बता रहल छथि। योएल एहि बातक बड़ ठीक बतौने छथि वा ठीक रीतिसँ बाजने छथि, जाहिसँ लोक टिड्डीके विषयमे आकारान्त रहैक। दोसर गपमे जाहि बातक लऽ कऽ सब लोक टिड्डीसँ आक्रान्त रहैक। भविष्यवक्ता तऽ परमेश्वरक वचन बाजि रहल छथि आ वचनक लोकके बता रहल छथि। ओ सब एहि बातक पूर्ण आहार कयने छथि। ई तऽ वह तस्वीर अछि जाहि बातक यूहन्ना अपन पोथी अर्थात प्रकाशनमे देने छलाह। यहोवा अपन ओहि दलक आगाँ आगाँ अपन वचनक सुनाबैत छथि, किएक तऽ हुनक सेना तऽ बहुत पैघ छनि जे अपन वचन पूरा करऽवला छथि आ ओ सामर्थी छथि, किएक तऽ यहोवाक दिन बड पैघ और अति भयानक अछि, तकरा के सहि सकैत छथि। योएलक पोथी 2 अध्याय के पद 11 में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पवित्र वचनक पढ़ि कऽ स्वयंके सत्यापित कऽ सकैत छी। और ई तेसर बेर अछि जहन योएल प्रभुक दिनक विषयमे लिखैत छथि। आब ए दृढ़तासँ एहि बातक बता सकैत छथि आ ई तऽ ओहि तरह अछि जेना कि प्रभु यीशु मसीह कहै छथिन। मत्ती रचित सुसमाचार 24 अध्याय के 22 पद में जँ अहाँ देखबै तऽ पायब कि एहि बातक बड़ दृढ़ताक साथ प्रभु यीशु मसीह स्वयं मुखारवृन्दसँ बाजि रहल छथि। आ जँ ओहि दिनक घटावल नहि गेल रहतैक तऽ कोनो प्राणी नहि बचतियैक, मुदा चुनल लोकक कारणे ओहि दिनक घटावल जेतैक। मत्ती रचित सुसमाचार 24 अध्याय के पद 22 में एहि बातक बताओल गेल अछि। एतद हमरा सब गोटेके परमेश्वरक महिमामे रहबाक अछि, हुनक प्रेमके बुझबाक अछि आ हुनक प्रेमक संगे चलबाक अछि, किएक तऽ प्रभु एहि बातक लऽ कऽ सचेत सब मनुख जातिके कऽ रहल छथिन। आ तेँ योएल पूछैत छथि जे जिनका दृढ़ कयल जा सकैत छै, एहि बातक उत्तर यूहन्ना अपन पोथी प्रकाशनमे देने छथि आ एहि अध्यायमे अर्थात अध्याय 7 मे एहि बातक बाजल गेल अछि। अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। आ केओ हवाक रुखक बदलि सकैत छथि तऽ ओ छथि, अर्थात ओ थिकाह प्रभु हमर, अर्थात अहाँक प्रभु यीशु मसीह, जे हवाक रुखके बदलि सकैत छथि। आ इएह छथि प्रभुक न्याय एहि धरती पर। आ जँ अहाँ प्रभुक दिनक बातक विषयमे बताओल गेलाक अनेरे एकटा किस्सा कहानी बुझि लेब वा हम बुझि लेब तऽ एहि बातसँ अहाँक वा हमरा बड्ड घाटा हैत। भऽ सकैछ कि हमरा लोकनि एहि बातक अपन जिंदगीमे नहि देखी, मुदा ई बात हुअवला अछि। दृढ़ताक साथ एहि बातक योएल बाजि रहल छथि। एहि बातक ओ बाजि देने छथि कि प्रभुक दिन आबि रहल अछि आ जे अन्हारसँ शुरू होइत वा बड महासंकटक जकाँ भऽ जाइत, अर्थात ततेक विहंगम संकट भऽ जेतैक जाहि बातक केओ देख नहि सकैछ। अर्थात बड भयंकर भऽ जेतैक। परमेश्वरक अनुमोदन। आ प्रश्न अछि जे एहि तरहक परिस्थितिके कालमे एकटा पापीके की करबाक अछि, एकटा अदना मनुखके की करबाक अछि, हमरा वा अहाँक जकाँ जे कमजोर छथि हुनका की करबाक अछि। योएल एहि बातक उत्तर दऽ रहल छथि। एहिके बादो यहोवा की वाणी अछि जे एखनो सुनि लिअ, उपवासक साथ कानैत पीटैत अपन पूरा मनोके साथ फिर कऽ हमरा लगमे आउ। अर्थात एहिठाम एकटा आशाक वचनके सेहो हमरा लोकनि देखै छी, जाहि बातक एहिठाम दोसर अध्यायके 12 पदमे दर्शाओल गेल अछि, जाहि पदक हम अहाँके लेल पढ़ने छलहुँ हेँ। ओ बाजि रहल छथि जे अपन पूरा मोनसँ अर्थात हृदयके गहराइसँ खूब नीक रीतिसँ प्रभुक सन्मुखमे आबि जाउ। एहिठाम शब्द अछि घुरि आउ, अर्थात एकर अर्थ होइत अछि कि अपन पापसँ अपन मनके फिरा लियौक। जँ अहाँ अपन मोनके पापसँ फिरा लेबैक तहन प्रभु अहाँके माफ कऽ देताह आ संकटोके कालमे प्रभुओके दिनमे अहाँके हृदय प्रभुसँ अलग नहि हैत। आओर एहि कालक संकटके अहाँ भऽ सकैत कि देखब, मुदा अहाँके एहि बातसँ कोनो प्रभाव नहि पड़त। पूर्ण हृदयके साथ प्रभुक लगमे घुरि कऽ चलि आउ। एहिठाम बताओल गेल अछि, एहि शब्दक अर्थ अछि अपन मोन परिस्थिति अनुसार नहि, मुदा अपन मोन सही हृदयसँ प्रभुक दिससँ जे खत्म भऽ गेल छल, जे फिर गेल छल, तकरा पुनः प्रभुक दिस फिरा दियौक, प्रभुक दिस घुरा दियौक, जे पूर्णताक साथ अहाँक स्वागत करबाक लेल तैयार छथि। अर्थात प्रभु परमेश्वर सम्पूर्ण हृदयसँ अहाँक स्वीकार करबाक लेल तैयार छथि। अब प्रभुक लगमे आबि कऽ पूर्ण आ पूर्ववत किछु बात नहि अछि, मुदा हुनका लग सब किछु पूर्व छनि, सब किछु पूर्ण छनि, सब किछु पूर्ववत छनि। अर्थात एहि शब्दक बखान अहाँ वा हम कऽ सकैत छी, किएक तऽ हमरा लोकनि सांसारिक छी, एहि धरती परहक छी, मुदा प्रभु एहि धरती परहक नहि थिकाह, तेँ हुनका एहि तरहक शब्दसँ कोनो फरक नहि पड़ैत छनि। सर्वशक्तिमान परमेश्वर हुनका लगमे सब बातके निदान छनि। आ जहन हम पहिल बेर सेवाक दिस आयल छलहुँ हेँ, हम एहिठाम अहाँक सन्मुखमे प्रभुक महान दासक विषयमे बता रहलहुँ हेँ, तहन हम अपन गृह कलिसियामे जाइ छलहुँ हेँ आ जे ओतऽ हमरा सभक अगुवाई करैत छलाह ओ एहि विषय पर गप कऽ रहल छलाह। अर्थात हमर कलिसिया हमर सेवाक लेल तैयार कयल गेल छलैक। अर्थात प्रभु पहिनहिएसँ एहि बातक इंतजाम कऽ देने छलाह कि कलिसियाके बड सजग रहबाक जरूरत अछि आ जे कलिसियामे अगुआ दैत छथि हुनको बड सजग रहबाक जरूरत छनि, जाहिसँ लोकक एहि बातक ज्ञान भेटनि कि परमेश्वर अहाँके कोन बात करबाक हेतु इशारा दऽ रहल छथि, इशारा कऽ रहल छथि। तहने अहाँ अपन जिंदगीमे प्रफुल्लित रहि सकलहुँ हेँ आ खूब नीक रीतिसँ आनन्द मना सकलहुँ हेँ। आर आब जहन परमेश्वर कहैत छथि जे अपन पूरा मोनसँ घुरि आउ, तहन ओ अहाँके भलाइके गप कऽ रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देखलहुँ हेँ। हुनक अर्थ छनि जे पूर्ण रीतिसँ प्रभुक दिस फिर आउ आ तकर बादे ई चिन्ह अहाँके जिंदगीमे झलकत कि अहाँ कतेक नीक रीतिसँ हुनका संगमे छी। जँ अहाँ प्रार्थना कऽ कऽ कानैत, उपवास करैत आ बड काँपैत प्रभुक लगमे आबि गेल छी, तहन प्रभु अहाँके माफ करबाक लेल अपन वाचा पूरा करबाक लेल तैयार छथि। किएक तऽ प्रभु जे वाचा बान्हैत छथि ओहि वाचाक ओ सर्वदा स्मरण राखैत छथिन, ओ बिसराबैत नहि छथिन। एहि बातमे नव और पुरानक कोनो गप नहि अछि। सब केओ शुद्ध मोनसँ एहि बातक जँ करताह, परमेश्वर हुनका माफ करबाक लेल तैयार छथि। अर्थात शुद्ध मोनसँ प्रभुक दिस फिरौ आ जतेक पाप मोनमे अछि ओहि सबटाके परित्याग कऽ दियौक आर पूर्णताक साथ प्रभुक लगमे चलि आउ। ओ माफी करबाक लेल, माफी देबाक लेल तैयार छथि। यह बात हमरा लोकनि पवित्र पोथीमे सीखै छी। अपन वस्त्र कने मुदा अपन मोनेके फाड़ि कऽ अपन परमेश्वर यहोवाक दिस फिरू, किएक तो अनुग्रहकारी, दयालु और विलम्बसँ क्रोध करऽवला, करुणा निधान और दुख दऽ कऽ पछताबैवला छथि। योएलक पोथी 2 अध्याय तकर 13 पदमे हमरा लोकनि एहि बातके देखै छी। एहिठाम जे बातक बाजल गेल अछि ओ हृदयके अनुभव अछि आ ई किछु बाहरी अनुभव वा अनाप शनाप गप नहि अछि। वस्तुतः ओ तऽ मूसाके व्यवस्थामे एहि बातक बाजल गेल अछि आ ओ एहिठाम पुरोहितक वस्त्रक विषयमे गप कऽ रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि जानै छी कि जे केओ नोर बहा कऽ हृदयसँ अपन प्रभुके आवश्यकताके अपना जिंदगीमे बुझैत छथि, ओ हुनका लगमे आबै छथिन। अपन प्रभु परमेश्वरक दिस शुद्ध मन सँ फिराउ आर अब ओ प्रभु जे बड नीक छथि ओ अहाँके दिस फिरताह। एहि कारणे ओ आगाँ कयल गेल बातक विस्तारसँ देखताह जे प्रभुके महिमामे प्रगटीकरण होवला बात थिक। निर्गमनक पोथीमे एहि बातक बड स्पष्टतामे बखान कयल गेल अछि। ओ एहिके बादो एहि तरह एहि रीतिसँ देख रहल छथि। आ जहन इसराइली सब छलाह कतौ तहन मिस्रमे हमरा लोकनि जानै छी जतऽसँ परमेश्वर हुनका छोड़ा कऽ अनने रहथि। एहि विषयमे हमरा लोकनि प्रकाशनक पोथीमे देखै छी प्रभु हुनका सभक बाजि रहल छथि कि हम अहाँके माफ करबाक लेल तैयार छी। हुनका अपन बच्चा एखनो याद छनि। हमरा लोकनि आरम्भमे एहि बातक देखै छी आ जहन एहि बातक समापनक दिस पवित्र पोथी बढ़ैत अछि ओतौ हमरा लोकनि एहि बातक देखै छी कि प्रभुके अपन वचन अपन वाचा स्मरण छनि, याद छनि। की मालूम ओ फिराके पछतेबाके और एहन आशीष देख जाहिसँ अहाँके परमेश्वर यहोवाके अन्न बलि और अर्घ देवल जायक। योलक पोथी 2 अध्याय के 14 पद में अहाँ एहि बातके पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। दोसर शब्द में परमेश्वर अहाँके पुनः अपन गाछी में बहुतायतक साथ अर्थात बड़ पैघ आशा के साथ आशीष देता। ओ अहाँसँ आशा राखैत छथि कि अहाँ हुनक धियापुता थिकहुँ हेँ और अहाँ हुनका लगमे फिर कऽ चलि आयब। अहाँके अन्न बलि हुनका देबाक अछि, हुनका चढ़ेबाक अछि। एहि बातक आशा ओ अपन लोकसँ राखैत छथि। संजोग एहिठाम पानिक बलिदानक विषयमे बताओल गेल अछि। एहिके बादो लैप व्यवस्थामे पानिक बलिदानक विषयमे किछु नहि बताओल गेल अछि। पानिक बलिदानक अर्थात अर्घक दोसर बलिदानक साथ चढ़ावल जाइत रहैक आ जहन एहि बलिदानक ऊपर अर्घ देवल जाइत रहैक। आब एहिठाम तऽ एहि बातक बड़ स्पष्टतामे बाजल गेल अछि, एहि विषय पर कहल गेल अछि। प्रेरित पौलुस सेहो कहैत छथि जे हम चाहैत छी जे हमर जिंदगी एहि तरहक भऽ जाइक, प्रभु यीशुक लेल एकमात्र बलिदान भऽ जाइक। एहि बातक इच्छा संत पौलुस राखैत छलाह। ओ कहै छथिन कि हमर जिंदगीक इएह सर्वोच्च इच्छा अछि कि हमर जिंदगी प्रभुक लेल बलिदान भऽ जाइक आ प्रभु यीशु मसीहके बलिदानक ऊपर अर्घक बलिदान चढ़ावल जाइक। एहि बातक हुनक इच्छा रहनि, अर्थात एकटा भक्त अपन प्रभुसँ अपन परमेश्वरसँ एहि तरहक निहोरा कऽ रहल छथि। सियोनमे नरसिंहा फुकियोक और उपवासक दिन ठहराबियोक आ महासभाक प्रचार करियोक। योएलक पोथी 2 अध्याय के 15 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहि अध्यायक आरंभ में हमरा सब देखने छलहुँ हेँ जे तुरहीक संग अर्थात तुरहीक संगे आरंभ होइत अछि, तुरही फूकल जाइत अछि आ तुरही फूकलाक विषय में हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ। अर्थात एकटा सांकेतिक ध्वनि सेहो रहैक। एहि पद में एके संकेतक स्वर छल और अब एहिठाम पद 15 में तुरहीक स्वर प्रभुक सभाक जोर करबाक लेल बजावल जाइत छल। लोकक एकठाम बजा कऽ प्रभुक वचनक ज्ञान देबाक लेल बाजल जाइत छैक आ ओ तऽ दयालु और नीक छथि और एहि बातक स्वीकार करबाक लेल तैयार छथि। पवित्र उपवासक घोषणा करियौक, एकटा पवित्र सभाक आयोजन करियौक आ ओतऽ बैस कऽ सब परमेश्वरक वचनक सिखियौक। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।